समझ। हाँ। चलू ना, मरबा पे खाना लागल है, दुनू आदमी खा लिया ने। खाना की खायब यौ? जे गछने छियै से पूर्ति करबै तब हम खाना खायब। हेतै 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 समझ, पहिले खाना खा लिया, सब पूर्ति हेतै। आ धीरज राखू। हम खाने खा लेबै, अहाँ दबै थोड़े। कथी के घच बच घच बच भऽ रहल त दुल्हा सरकार खेते नहीं किए? रूसल छथि। किया रुसल छा? कहे कि घड़ी साइकिल चैन हमरा दिया तहन खाना खायब। गदाई गदाई। आइयो बेटा, कते पढ़ल या जे घड़ी आ चेन ले? तऽ लेतै ने, है लै के हक बनै छै आ गछने छै तऽ नहि लेतै? अच्छा, हक बनै छै। बड जे ई फरफराइ छै, तेहन गारि नहि दै छियै कि बुढ़वा जे छै उठि कऽ एतऽ से भागि नहि गेल तऽ फेर की? हमरा कोन अथी होइया से गारि से अथी होइया? तऽ कथी तऽ? है, हम भागि जाउ। पटा के भगथिन। अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, नहि छपाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, नहि छपाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा। माए अहाँके अच्छे गामक कुजरनी, माए अहाँके अच्छे गामक कुजरनी। कैसे बात करती है? बहिन अहाँके अच्छे गामक पानि भरनी। देखिए देखिए देखिए, ये बात नहीं बोली। अहाँके एहन एहन बात बाजै छियै। पानि भरनी। गैर सुनिए ना नयन ठाव यौ दुल्हा, अहाँ गैर सुनिए ना नयन ठाव यौ दुल्हा, करयन ठाव यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाव यौ दुल्हा। ए, असली लेके चलते हैं। असली या कि नकली देखाव यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ। असली डिग्री लऽ के चलै छै, असली या नकली कि ना। नकली देखाउ यौ समधी। कनी डिग्री देखा देखा पे तो अपने पता चल जते। हां, अब बोलो ना। डिग्री लेके चलते हैं जेबी में? अरे घर में पेटी में पैक करके रखे हैं। कान देख कर बकरी चरवाहा छी। अरे, ए, ए, अहाँ सुन्दर छी तऽ कोन नीक करै छी? देखू, हम नहीं कहै छी कि हम सुन्दर छी तऽ हम अंगराइ लै छी। हम बसंत में कहै छी, चुपचाप दुनू बाप बेटा चल के खाना खा लेथिन। एकरा जे गारि पड़ले, बुढ़वा के लग लेती। भक भक के सही बात, एकदम सही। हां। देखिए देखिए, ऐसा बात नहीं कहिए। तो कैसा बात कहे? समझ। चल के चलिए, उठो, खाना उठो। खा लीजिए। चलो चलो, खाना खा चलिए, लीजिए। चलो, चलो खाना चलो चलो चलो। चलिए। गुस्सा में लिया, डंडा डंडा पकड़ो, चलो। हाँ। चलो, हाँ, खाना लगाओ, खाना लगाओ। अरे बैठो, किया बैठो। ने? बैठो बैठो। दिया दिया, बड़ भुखायल छै। ला। सब्जी गरमा आज तो बैसू। हाँ, देखै छियै, खा ले, फटक से बैठो गेल। ला ला, पानी ला, बाल्टी पानी के। से बुझे पेट दुखाइत होते आ झूठो के नाटक करै छथिन। से हाथ तो भूख से पेट को दुखाइ नहीं छै। दुखा रहा है भूख से पेट। अच्छा से देखाओ। अखन देखा हो के खाय। पता पता लागि जेतै। कि साले समधी अंगना आ गया दरवाजा समझ के, साले समधी अंगना ला, जल ला। आ गया दरवाजा समझ के, अरे भूख पता दो। लगे तो साले समधी हम एक मिनट। खाने को चले। ओ, हाथ ये। अरे हाथ भूख चलू लियो, लगे स्वागत तो वागत करना साले हमें धीरे समधी से। खाने को चले, बाला सुतली खा गया रसगुल्ला समझ के, बोली पर कंट्रोल उबालल करिए। सुथनी खा लिया रसगुल्ला समझ जते के। छिबै नै छै तते तऽ गारि दै छियै। साले बरतिया अंगना गया दरवाजा समझ के, साले समधी अंगना आ गया दरवाजा समझ के। बातचीत करू ना समझ। लगे तो बातचीत साले करू। समधी पानी कोने को चले, प्यास लगे तो साले समधी पानी पीने को चले। पी लिया है यो, शरबत समझिए, समझ समझिए। के। और तो जैसा हुआ। पानी जो पी लिया है शरबत समझ के। पहले ये बताइए। आ गया दरवाजा पहिले जवाब दिया ना, समझ के। हमर बेटा की पूछे जाती। की पूछै छी? पूछू। ठीक छै। लोग पूछू। खाना खिलवा रहे हैं कि गाली दे रहे हैं आप लोग? खाना भी खिला रहे हैं और गाली भी जब दे तक रहे हैं। नहीं कहब नहीं देब गारि तब तक खाना के स्वादे नहीं अहाँ आएत। के जे कहै छियै हमरा ई कोन परंपरा साइकिल है? दिअ, घड़ी दिअ, तऽ डिग्री देखाउ न, हीरो होंडा अरे दिअ। मैट्रिक में 2 बार फेल हुआ है, तीसरा बार में पास हुए हैं। क्या बात करती हैं? की भेल? अभी तक खेलिए ना, खाइए ना, शुरू करिए ना। इससे हे, ज्यादा परेशान नहीं करिए। अच्छा नहीं करै अगले छी। से तो बतेबे करिए ना। अरे परेशान नहीं कथी के करै नाम छी। फर्स्ट छी मैट्रिक में? हम कहना फर्स्ट है तऽ डिग्री देखे लेतियै ना। डिग्री लोक ने बौआइ छियै, घर में राखल छियै। जहने अहाँ बकलोल ओहने ने बेटा बकलोल। खाउ ने यौ। अरे हम नहीं खाएंगे। पाहुन खाउ ने पहिले यौ। हमर सामान दियो, नहीं तऽ नहीं के राखल रहो। लो समझ, पहले खाना खा लिया, सामान तो भेटबे करत। ज्यादा चल ना बात। कतऽ? यो उठा समय। नहीं देब। खाउ न, आब नहीं गारि पढ़ब। नहीं गारि पढ़ब। खाउ खाउ खाउ, नहीं गारि पढ़ब। साला कला खा लिअ, खा लिअ, नहीं गारि अरे पढ़ब। जब तक हमार मुंह मंगाई नहीं देगा तब तक हम नहीं खाएंगे। हैया इएह दऽ दियौ, इएह ई सुन वाला। दाय गे दाय गे, केहने छै से दाम दऽ ये दाय गे दाय मंगलसूत्र। हाँ, हाँ, हाँ। ई कनी मनी के छै से हम दऽ दी हिनकर बेटा के। तऽ दैये देबै तऽ की भऽ जेतै? हमरा लागे बेटा के बियाह न अपने बियाह करे ला तार फरायल छै। हाँ, बा, हमरा तऽ लगा बेटा के बियाह नहीं केलकै, बेटा के बेचै छथिन। हाँ। बेचनाइ ई नहि भेलै, तऽ कथी खुशी से भेलै? दऽ देबै तऽ और अथी छै। कहना खुशी से। भा बाबू कथी ला मुंह फुलौने छी? आय खाउ ना, खाइत लाज लगैया की? आय पट्टी वाली नहीं खाया, ठुस ठुस के खियाउ न। नहीं बहिन, रुसल दुल्हा किया घड़ी चैन साइकिल ला। अरे आगे से पाछे सामान मिलबे ना करते, पहले खाओ तो। देबै तब ने खेतै खुशी से। अच्छा ई खाथुन खाथुन आ हिनकर पहिले। आ हिनकर बेटा के केना ठुस के खियाबै छै से देखो देखो। हाँ दीदी, दूसरा को गाड़ दो, ओइ से गाड़ दो कमी तब नहीं जाके छै। दुल्हा के बच्चा जी का रखन ला। हो गेट बाहर करो, गेट बाहर करो, साला सुनो गाली, गेट बाहर करो, हो गेट बाहर करो, सालो सुनो गाली, गेट बाहर करो। दुल्हा के बहिनी छिनार घूमे शहर बाजार खोजे 10 10 गो यार। तनी सुन ला, तनी सुन ला सालो समधी तब जइहा। कनी सुन ला, कनी सुन ला साले समधी तब जइहा। कनी सुन ला, के बहिनी छिनार घूमे शहर बाजार खोजे 10 10 गो यार। तनी सुन बाप रे बाप, कनियो लाज नहि होइया गारि दैत। बाप साले रे। समधी तब जइहा। कनी सुन ला, कनी सुन ला साले समधी तब जइहा। कनी सुन ला। ले आब खेलकै कि नहीं खेलकै? खेलकै कि नहीं खेलकै? हुनका गाली सुनै के मन छलै। एहि दुआरे सही बात कहै छी। बात कहलियै। हाँ दीदी यौ, कनि भात देखो दे। तऽ हमर बहिन नहीं आवे तऽ बहिन के अहाँ गारि दै छी। भात ना, भात तऽ हम की हमरा कहू? ला ना भात। आइ खिलाबते खिया तऽ नहीं पेट झरी पकड़ा जाए फेर कथी। है नहीं तऽ चुप। दुल्हा के बाबूजी पापड़ लगा छियै। नहि नहि, हम पापड़ लए किया रुकसब? यो हमरा गांव के चरौरी जे छै हम सब स्पेशल पारि के रखै छियै, एहन तऽ कहियो कनिया बना के ए, एहन तऽ अहाँ सबसँ नीक दै छै हमर दीदी कनिया। एहन तऽ कहियो बहिनो नहि खियेने होतै। स्पेशल पीस। एहन कोन गप, एहन कोन गप? हमर बाबू अहाँके मजाकुआ लगत? आँय? अखनी सब मजाक करै छै। आ लिअ पापड़ खा लिअ। हाँ आब केहन मन करैया? आब कहू केहन मन करे? कि भैया हमारे घर लाए, भैया हमारे घर लाए, साइकिल का फरमाइश किया, साइकिल का फरमाइश किया, लड़का तुम जुलुम किया, कॉलेजिया फैशन शुरू किया, लड़का तुम जुलुम किया, फैशन शुरू किया। ये बात नहीं छै, खा लिअ न। नंदोसिए न है। की होतै तऽ नंदोसी? आ देखियौ ना। करती है की हमको आप खिलाई हमरा हैं के चरौरी हम नहीं नीक खिलाएंगे। लगैया? हमरा नहि नीक लागैया अहाँ गाँव पे। कोइ नहि छै, कहियो तऽ मिलबो नहि करै ए, छै। आ बाजरे से हँ हँ, हमरा सबके नहि मिलै छै, एतै खेने रहि जाइ छियै। और न तऽ की? हाँ, एहन खाना कहिया खाइ ए, छथिन? ऐसा ऐसा खाना हम बहुते खाए हैं। देखने छथिन। खियाबै छी एगो के से दूध कट्टू बच्चा जी का। ए हम के खियाइए। खूब खाओ यो दुल्हा, खूब मोटाओ यो दुल्हा, खूब खाओ यो दुल्हा, खूब मोटाओ यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा। खा के बहिनी पूछत भैया दूबर छिकिया, आह के बहिनी पूछत भैया दूबर छिकिया, अपन सालहोज के नाम नहीं हसाब यो दुल्हा, अपन सरहज के नाम नहीं हसाब यो दुल्हा। खूब खाओ यो समधी, खूब मजाओ यो समधी, खूब खाओ यो समधी, गाल फुलाओ यो समधी, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो समधी, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो समधी। अहाँ के कनिया पूछत गाल फूलल या किया, अहाँ के कनिया पूछत गाल फूलल या किया, अहाँ समझी के नाम नहीं हसाब यो समधी, अहाँ समधिनी के नाम नहीं हसाब यो समधी। ई सब खाय बात छोड़ू। कहलहुँ तखन से यहाँ सब गीत में हमरा बहला फुसरा रहल छै। हाँ, लेकिन बहला फुसला वाला आदमी की नहीं छै। करिए? अरे एखन तक कहाँ एलै घर आब के नाम कहला कि कनि भात लऽ ले। आहा। समझ के दिया ना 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 समझ लिया भाई नहीं कर है दीदी, खाहू के मन सुसुआहू के मन सेहा भर पेट खेबो करब आ लेबो नहीं करब। हां बात तो करे है। नहीं नहीं खाब, नहीं खाब, खाए भर थारी नहीं सुतब, नहीं सुतब, सुतब बोल। हाँ, सेहा तो देख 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 हे मार देबे हम, देख चा केहन है। कहला कि दाल कनि लऽ लिअ ना। निर्लज्जा है ऐ दीदी, के निर्लज्जा है कहे ना उठ कर कुट चूरा पंच मांगे दही चूरा सेहा वाला पैर करे है। सुरैख के खाओ, सुरैख के खाओ, हमरा गांव के दाल की बाप रे बाप, राहड़ के दाल छै। हम सरहद नहीं बने हैया तऽ पानि से बहैया। अच्छा पानि से तऽ बहैया। पानि से बहैया। दाल कहियो खैले नहीं हैब। हम बात करै छी हमरा लग। दुल्हा के बाबू के करी सब्जी सब्जी लिया। हां या काना खेबो नहीं करब, खेबो नहीं करब। नहीं दियो, नहीं दियो। हां झुट्टा के नहीं दियो, नहीं दियो, खाए के पूरा मन या। झूठा बाप के रे मुंह पर चाही। फुलौने ना, ना, चाहे। ना। एगो कनी बात लऽ कह लिअ दै छी। ना। ना ना हम दीदी टेस्ट नहीं करै छी। दीदी बड़को खा ले, एगो बात कह दै छियो, की? बेसी हमरा ननद के परेशान नहीं करी। हा हां कैला करबै, करबै नहि। कैला करबै? अरे हमर कन्या भेलै तो आब। तोरे सब की एकर मतलब कथी परेशान करबै ज्यादा? त घड़ी थक पूछ दे हुरट दे हम। अहाँके भैया नहि परेशान करैया? दूर जाओ हमरा बता। ये आज कनिया। का ख्याल नहीं बुझलो ना। खा दियो, खा दियो, बाद में जे छै एकरा सबके तो ने एकर जे छै बदला चुकेबै के ना। जाय पूरा एते हमर तैयारी बेटा छै। पीछे नहि रहै छै बात करै मे, कहाँ कहाँ दे। चल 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 चल, लगा लगा समझ यौ समझ। आउ, ए, आउ। देखियौ देखियौ आ गेल साइकिल साइकिल बाहर घड़ी। करे छलियै अहाँ सब। आउ आउ आउ। देखू साइकिल हैया। देखियौ देखियौ। बाबूजी हाँ। देखियौ। साइकिल लऽ एलखिन। हाँ हाँ लेबै किया नहि। ये my गे साइकिल छै। कते सुंदर साइकिल छै। ई तऽ कोन जरूरी छलै? नहि देखी तऽ नहि होइत है। ओ घड़ी है जाय घड़ी। दियौ, जब ओते गेलै तऽ घड़ी आँय कहला कि समधी भरुआ के बजा के देखा दियौ सामान। हाँ नहि खोलियौ फिर नाराज भऽ जेतै, नाराज अच्छा भऽ ठीक जेतै। अपने सब खोलबै गेलखिन तऽ। कहाँ गेलखिन? कहाँ गेलखिन? या दुल्हा सरकार कहाँ गेलौ? अहाँके सामान सब आबि गेल, चलू ना। सामान आबि गेलै। हाँ उठू ना, देखा दै छियै। आइ आइ आइ। अरे खाय दियौ ना, आराम से खाय दियौ ना। देखियौ, कैला अहाँ सब देखियौ, आराम देखियौ, करै छियै? खाय दियौ पेट भरि के। उठू ना। पेटू महाराज थाकि छै। गेली हम, चले चले थाकि गेली। हाँ रोड में एते ने धूल उड़े है कि सौंसे पड़ि गेलै साइकिल ओहो पर। जे शौक जे भैंसी चरवावा के कहियो साइकिल चढ़े के शौक रहते ना। अरे भुच्चर गांव के है। सब कुछ आबि गेलै। गेलहा कैला कुटमैती ननकी लगल लऽ कऽ तूहे अबै छी। गेलहा कि मगर दोसर गेलै? अरे धनहर गांव है, हाँ, तब उपजाऊ दै छै, बहुत देखा होय दै ताहि छै। दुआरे के उपजाऊ बहुत होय। हमर बहुत उपजाऊ है। दाय के तैयारी करू कनी। हाँ बिदागरी करू, लेट हो रहल है। अरे हाथ धोए ला लाउ यौ। आँय, की समझ। भेलियौ पाहुन? समझ। हाँ की हाल आ मन समाचार? खुशिया ना। हाँ हमरा आप खुशी है। हाँ हाँ हाथ धोआउ। देखियौ घड़ी पाहुन है, देखियौ घड़ी देखियौ। जेहन कहले जाय कंपनी के उहे कंपनी के ये टाइटन के है ना? टाइटन टाइटन हाँ हाँ लिया पानी लिया चलू चलू आर खेबै बस ना, बस, ना, बस, कुछो कमी भऽ गेलै, उमी भऽ नहि ना गेलै, भेल यौ? नहि, नहि, यौ नहि, समझ दही उही और मंगा किछु दू चाही बस बस नहीं नहीं आपने किछु चाहिए दही नहीं भऽ गेलै मिठाई किछो नहीं किछु नहि नहीं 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 चलू आओ हाथ लिया आओ आओ बगल में आओ चलू दाई के कहियो कनी मुड़ी झुका देखे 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 मुड़ी झुका के ताने नहीं अब सासुर छथिन ना वहाँ पे कनिया मनिया चल सएह तऽ बात करै छी चल ये ये जा केना करै छै कि दीदी के दाय के दाय आउ राजा जनक जी के एक बेटी सीता, एक बेटी सीता, से हो आई सासुर जाते आरे बरारे जतन से हम सीता दाई के पोसली, हम सीता दाई के पोसली, से हो कोना रमालेन जा आरे लिलियो मिलिलियो सखी हे सहेलिया, राम सखी हे सहेलिया, सीता बेटी जथिन बड़ी दूरा रे किनका के कनने चादरिया भिजै है लोराबा, चादरिया भिजै है लोराबा, किनका के हीरा दे कठोर आरे अम्मा जी के कनने चादरिया भिजै है लोराबा, चादरिया भिजै है लोराबा, भौजी के हीरा दे कठोर अरे बाबूजी के कनने चादरिया भिजै है लोराबा, चादरिया भिजै है लोराबा, भैया जी के हीरा दे कठोर अरे हिलिलिया मिलिलिया सखी ये भाभी ये भाभी नहीं कानू गे दाइ गे दाइ रोबै छलै कते भाभी भाभी के दाइ किया काने छी एकदम सबके ने जाय पड़ै छै ई तऽ दुनिया के रीत छै नहि आब कानू दाइ। देखियौ हमहूँ सब ने एलियै अपन नैहर छोड़ि कऽ तऽ तहिना हम ने नैहर छोड़ि कऽ अपना सासुर जेबै नहि तऽ कानू दुनिया दाइ। के रीत छै नहि कानू नहि कानू नहीं कानू दाई ये नहीं कानू चुप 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 कोनो जे बदमाशी आर करत अगर तऽ चट सन फोन करब हमरा सबके छोड़बै नहि पड़तै आ समधी सब नहि छोड़बै नहि कानू दाइ नहि कानू कनी जल्दी करियौ बिदागरी हाँ, हाँ। लेट भऽ रहल छै कते लागै छै खिसिया तारे पर रहल है। चढ़ल जाइ छी यौ गाड़ी वाला गुस्सा रहल छै ने गाड़ी वाला गुस्सा छै आ पेट भरि गेलन सामान मिल न गेलन तऽ लागैया कि तक कखनी हम चलि जायब। सही बात कहै छी सही बात बाबूजी तखन कहलियै छलै पिकअप पर जे सामान सब हेतै उएह पर साइकिल लोड कऽ के भेजबा देब। जल्दी करू ने गाड़ी ठाड़ी आ जाए के छै और दोसर साटा में अच्छा कते लेट लगा रहल छी चलै छी देख लियौ तऽ हम अहाँ सादा सादा ड्राइवर साहब के भी हम गरिया देबै ने तऽ कहियो हुनका सामने गाड़ी ड्राइवर साहब बहुत लेट लगा रहल छी। अरे चलै छियै चलै छियै जल्दी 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 हैया आबि रहल छी बाप दाइ खुश रहू कहला नीक से रखबै दाइ के बुझलियै देखो ये दाई ये नहीं कानू ये गै दाइ गै दाइ एक मिनट हमरा हमर दाइ के ना होते कुछ नीच उच बुझा बुझा नहीं होबे है अगर कोनो गलती होबो करत ना एक दिन अहाँ समझा बुझा के रखो हाँ समझ ओहि लए अहाँ घबराउ अगर नहि। हमरा बेटी के भूल चूक में कुछ गलती भऽ जेतै तऽ बेटी समझ के माफ कऽ देबै डांटबै नहि ठीक छै ठीक छै ठीक छै हम नहि डांटे वाला छियै हमरा घरमे सबके पढ़ल लिखल छै हाँ भौजी ओहि लए अहाँ घबराउ नहि अरे अहाँके ननदके कुछो नहि हेतै जनैते आइ एतऽ रहै छल खुशी खुशी तऽ नहि तऽ ओतौ रहतै खुशी खुशी सही में हँ कोनो चीज के अभाव नहीं है हमरा। हे हिनकर सबके जे मांग छलन उ त सबटा मिल गेलै। कोई चीज के हमरा ननद के कोनो चीज के उल्हन नहीं देथिन से कहि दै छियन, नहीं त हम नहीं, सब जे भार में एथिन कहियो त बान्हि के पिटबन, कियाकि हम सब अगर हमरा सबसे कोनो गलती भेल है त माफ कर दे। नहीं, नहीं, बुझलौ? कोनो गलती हाथ नहीं। जोड़ के माफी मांगे छी अहाँ से। नहीं नहीं नहीं, हाँ हाँ, हाथ जोड़ के नहीं माफी। भऽ गेलै, भऽ गेलै, चलू ने, ओ गाड़ी वाला इंतजार करू। सही बात, भऽ गेलै यौ। एकदम सही बात। चलू ने। हमरा बाबू के पाछे बहुत अहाँ सब देर लगा देलियै। बाबू के पाछे किया ई वाला साइकिल पिकअप पर लोड करवा के हमरा भेजा देब जब सामान हेतै। यो ई कैरियर के ऊपर कऽ लिअ। हाँ, भेजवा देबै, आउ। चलू चलू। आउ। जा कनी ऊपर करू तऽ। आउ। देखिए। आबू आबू। ड्राइवर के तऽ और जल्दी छलै हँ। हां, दोसर घर पर जाके उतना क्या दुआरे कहै दुआरे छै, जल्दी करे। रहरी के तीन गो पत्ता, रहरी के तीन गो पत्ता, तीनों का चनार है, तीनों का चनार है। समाधि के तीन गो बहनी, तीनों छछिनार है। समाधि के एते गारि तीन दै गो छी। बहनी, तीनों यौ सरकार, छछिनार एते टाइम है। लगतै? एगो छजया बंदूबल, एगो छजया बंदूबल, एगो पहर खाल है, एगो हमर भैया साथे भागेला तैयार है, एगो हमर भैया साथे भागेला तैयार है। रहरी के तीन गो पत्ता, रहरी के तीन गो पत्ता, तीनों का चनार है, तीनों का चनार है। जते देर करबै तते भाई पड़तै। बैठा दियौ। ठीक छै। नहीं जाबी भाभी। जाउ ने दाइ। चलू ने। सुपरियो नहीं जाय दाइ। भौजी तऽ दुनिया के रीते छै ने, सब गेलियै भौजी आयल। देखियौ तऽ केना हम एलियै। आँय। चल, चल। बैठू पाहुन, बैठू। दाइ, चल। ई जाके ड्राइवर लग बैठ जाथिन ना तब तक कतऽ आबै छथिन। ड्राइवर लग कतऽ आबै छथिन? गे दाइ, गे दाइ, ई बुढ़बा सनकि गेलै कि हमरा किया चुमा दैया? हाँ, बड एकदम एक नंबर लागै छी। यौ झुना हम सब दिने से एक नंबर छै, दू नंबर कहिया छलियै जे अहाँ बजै छी बुढ़बा के की पूरा रहल छै कि तैयो केहन छी? चलू ने। एते गारि पड़ली तैयो ने अहाँके चलू ने, शरम होइया। चलू ने, घुमा दे। दाइ के बैठा शरम धो के पी गेलै तऽ शरम कतऽ से होतै? दाइ के दाइ। की भेलै, कहि की रहलियन भेलै? चुपचाप गाड़ी में बैठ जा, नहि तऽ जे ओ छुटल बढ़ल छी बाबू! ओ बढ़िया से बुझि बाबू लिअ। ओ कथी करे छ तू हौ? गे दाइ, गे दाइ, ई बुढ़बा की भऽ गेलनि हिनका? जाथिन ना, नहि जाथिन की? अखनी से गाड़ी देखला तऽ हाथ लगै छै। लऽ जाओ। गे दाइ, गे दाइ। गे दैया, गे दैया। कन्या के हम पुतहु लगबन। सबसे नीक लागै छै। कदिया के पुतहु लगबन। बाप रे बाप, ई हमर पुतहु भेलखिन, पुतहु भेलन। की भऽ गेलै? पता भेल यहाँ पी खेल लेलहुँ हन की? पी लेलहुँ हन? हम नहि पियैत छी। बाबू हौ, हौ पैसा नहीं आगे में जल्दी सन। बैसै छै बौआ कनि। यो ये मान बाबू के लऽ जाउ, यहाँ पर सबके पटाबै है बाबू अहाँ के। हौ गे दैया, गे दैया, ई बुढ़बा हमरा पीछे पड़ि गेल। यौ, पाहुन के अगर अहाँ बाप, हट एकरा हो। पाहुन के जे बाप अहाँ के नहीं रहत तब तऽ मार। पाहुन के बाप के दुआरे छोड़ि देलक। की बुझलियै? की बुझलियै? की बुझलियै? खेल मियाँ के टोपी। हटू नहीं, हटू नहीं, ए, हटू नहीं। ए ए ए ए बउआ मंगरुआ, ए मंगरुआ रे, ए ए ला लाठी, ला लाठी। हटू। आगे देखल नहीं जाइ छै तब से। हटू तो। ए चाचा, ए बाबू लऽ जाउ, लऽ जाउ, लऽ जाउ सब। हटू। ए, हटू तो। ए, हटू ना। ए, आबै छै एकरा आरके। इज्जत लेहार ने, राज लेहार ने, इनका एको रति। आँय? सब लेडी सबके अथी करे। आँय? आउ ना, ई आउ ना। लागत सीधे फाड़ दे आब। कहाँ गेली? कहाँ गेलै? छोड़बै नहि हम। कहाँ गेलै? समझ कहाँ गेलै? कहाँ गेलै? समझ कहाँ गेलै? कहाँ गेलै? कहाँ है समझ? यौ कहाँ गेलै यौ? समझ। दादू का? हैं? यो समझ, यो ड्राइवर जी समझ कहाँ गेलै यो? बेटा के यो ड्राइवर जी। हटा ना। ए बाबू है घर तोहर। बाप रे बाप, बाप रे बाप रे, वाह वाह वाह। बाबू ये बाप तू रे की बाप। केलहक? किया मार फंसा देलक आय? हम नहि बुझै छलै बौआ एना भऽ जेतै से। बाप रे बाप, अगर जे ड्राइवर साहब गाड़ी स्टार्ट कऽ देते तऽ हम तऽ चक्का चढ़ि जेतै, जे पर चक्का चढ़ि जेतै। सबटा तोहर कारनामा हा। आय, तू कथी लए छड़कानी केलहक? बाप रे बाप, डर होइए। यौ सब्सक्राइबर बाबू, आब अहाँ सब की ताकै छियै यौ? टुकुर टुकुर की ताकै छियै? आँय, जाउ ने, देखलियै नहि, मारि लगलै हमरा दुनू बापूत के आता। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बर बरातीमे जाइ छी तऽ छिच्चा बिच्चा सुधारि के जायब। एना जे किरदानी करबै जेना हमर बाप केलक, तऽ नहि तऽ मारि लागत, चप्पल जूता नहि तऽ लागत, आ नहि तऽ गाड़ीके तरमे नुकाय पड़त अहूँ सबके। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बाबू केलक।